नमस्कार ये भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल ये तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए। ये सुन नमहर नमहर जल्दी हेतौ ने, हीरो जकाँ नहि लगै छै, पहिने लगै छलै हीरो जकाँ, आब लगै छै जीरो जकाँ। अनियो ने मरेबी ने छाँटि छुटि कऽ तोरा हम ए स्पेशलिस्ट बनायब। ए भाई, दोकानदार कहाँ छै? हम कथी नजर आबै छै तोरा भैंसबार? तू दोकानदार छ? तऽ कथी तू ही छी? अरे तू तऽ अपने केस तेस सीटै छ। अरे ग्राहक नहि छै तऽ केस तेस सीटबै कि नहि सीटबै? अरे हमर एगो गेस्ट आयल छै, ओकरा कनि पूरा फेस वॉश ई सब पूरा करेबाक छै। सब चीज कर देबै, लाउ ने। भऽ जेतौ तोरा से? ए तेरी, हमरा सैलून में विदेश के आदमी सब आबै छै कटबै। विदेश से? तऽ अमेरिका, जापान, चीन सब तोरे तऽ कटबै छै? हँ, सब प्लेन से आबै छै, काटि दै छै एके दिन में, फेर प्लेट पकड़ के चलि जाइ छै। प्लेट की प्लेन? वएह प्लेन। ठीक छै, बजा के लबिया। ला ला, जल्दी ला। बढ़िया से हेतौ तऽ पाइ देबो, नहि हेतौ तऽ नहि देबो, सोचि ले। नहीं दियो, नहीं दियो। ठीक छै। हाथ देखी, रामलाल के हाथ बहुत कमाल चलै छै। ठीक छै, अबै छै लऽ कऽ। यो भगवान, भोर में जते हम धूप अगरबत्ती देलिया आ सब हौसला दिया। हाँ देखो ने देवी रामलाल के कमाल। हैया। बाप रे बाप, ई तऽ हीरोइने जकाँ लगै छै रे। है, हीरोइन थोड़े छियै, ई हमर गर्लफ्रेंड छै, गर्लफ्रेंड। आ ई कान में कई मोटरसाइकिल के पहिया लगेने छ। ए तू केस बनबे अथी एकरा फेर अथी करबह कि तू अगर ए, कान ओके, निहारी छ। बैठ बैठ बैठ। यहाँ करता है? हाँ। यो में घास करा दिया है। तऽ की हेतै, ई हमरा गाम में सबसे ए, बैठू, दामी सैलून बैठू। वाला छै। बैठ। हैं? तू सठिया गेल छक? यहाँ हैं? जे नामी हम करेबे कि उ सैलून। करौते? ए थोड़ी तऽ साइड में तू चलि एली, हम कहली वएह छी, या बैठू। ए आयो। हाँ? नहीं बुझे छै, उ जेंट्स छी, हम लेडीज छी, उ केना करते हमरा? हाँ तऽ हमरा गाम में सबके इएह काटे छै, दोसर कोई नहि छै। मशीन द्वारा होइ छै, अहाँके लेडीज के देह में नहि भिड़ै छै। कहलिए ना बहुत नीक अथी छै। हाँ तऽ एहिमे पूरा एयर कंडीशन छै, हवा पूरा ओके। एयर कंडीशन एहिमे देश विदेश के लोग सब नहीं, ब्यूटी भीख पार्लर मंगा बॉयफ्रेंड से, हाँ, हम नहीं करो। ई एतऽ विदेश और के कटा के जाइ छै, अमेरिका, और- जापान, चीन, एतै से सब बना के जाइ छै। तोरा कहे जो भीख मांगा केहन आदमी से लव करने छी रे? तोरा देख के हमरा कहै छ बुझलक? ए, ऐ, हम तऽ कर केहन छै। बढ़िया छै अथी के ठाकुर के ड्रेस। बैठू ने, बढ़िया बनबै छै। वो हमरा हाथ लगे तऽ नहि, मशीन से हाथ में लगत, मशीन मशीन से। बना दो बढ़िया से कनी। तू आगे बाहर में बैठ। हम तऽ खड़ा नहि रहि सकै छी। नहीं हट नहीं, अथी छै लेडीज सैलून आब भए गेलै। हम तऽ बैठिया 5 मिनट। बस पहिले कोई लेडीज कटा नहीं। ना रह। ओए कते लेडीज के काट के हम घर दाम के दे देने छी। नीक से करै छियै ने? और खूब नीक से करब। अगाड़ी के स्टेप बना देब तही से अहाँ बुझि जेबै। आ ना हट ना। अगाड़ी ना की हम कहै तऽ छै? खड़ा नहि रहबै। नहीं खड़ा नहीं, उधर ना मान ले किछो काटे पड़े तऽ हम रहबै ने तऽ हँ देख। नहीं हो हो कनी ओने जाना। यौ अहाँ लौ। मना जाइ छियै अहाँ? हैया अरे खड़ा रहो छी। रहो। अस्थिर से करू ना, मुँह पड़ै छै। अथी नहि राखै और छोड़ दियो, छियै? छोड़ दियो, छोड़ दियो, हाथ हाथ छोड़ियो। एप्रोन नहि राखै छियै? एप्रन छै। एप्रोन एना के लेबो पड़ै छै ने। एप्रन लगा दै छी। रहू रहू। जी, कुछ बढ़िया सैलून छै, ऐसे बढ़िया सैलून हमर गाम में नहीं मिलल। ई तऽ एप्रोनो ने बुझै छै। ए भेलै एप्रन, देखियो भेलै। हाँ हाँ हाँ। राखू यौ रहू। बकनार छै, एप्रोन एना गला में लगबै छै ने, केस तेस नीचा में नहि पड़ै छै। अरे तोरी खींच के सुखाय ले देने छियै, चारिटा छै तोलिया, हम कम व्यस्त रहै छियै। अच्छा कथी कथी बनेबै? केस अगाड़ी ना। हाँ। अगाड़ी साइकी कर दियो, पछाड़ी स्टेप कर दियो। ए पछाड़ी का स्टेप? हाँ। अगाड़ी का? अगाड़ी का साइकी एना तिरछा। साइकी? हाँ। अच्छा रहो साइगी। रुको रुको रहो। हाँ लिया, आप काटो। साइगी ना? हाँ। मतलब मोरसा साग जोका बना दियो। अहाँ किछो नहि बुझै छियै, ई खोलना छियै केना कऽ? तोरा हेतऽ कि नहि बनल से कह, नहि तऽ हम दोसर सैलून में जइयै। साइगी तोरा बनबै में टाइम लागै छै। अच्छा, अच्छा। कनी नक्शा हम देखबै तब बनेबै। अच्छा देख लियौ, नक्शा देख लियौ। नक्शा रह ना, तू तते मन डिस्टर्ब करबी, काटे के कुछो कटा जेते कुछो। अच्छा। एहि सैलून से लाज हम पागल भए भैया हम बाहर। अरे हमरा अथी नक्शा देखा दे। साइगियो का साइगी हेयर स्टाइल, तर से ऊपर, ऊपर से तर, साइड से एक कैंची और दू कैंची बाहर से। हाँ साइगी। ई कथी में देखलक ह? नक्शा छल तोहर? नक्शा छी। एहिमे बता देलक? हाँ। यो केना काट दैयो अभी ये देखबे पछाड़ी के से कोन कट कहलिए? स्टेप कट। हां, स्टेप कट रो रो। बढ़िया से बना दहक लगे जे बनले। अरे तू ने काटा देबी, छोड़ दे। ए, नहीं नहीं, काटे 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 काटे। एते मन डिस्टर्ब करबी त काम हेबे ख्याल। कने काट। स्टेप कट रो। काटल होइए ना। खो भाई जी की से हमर केस ने दिबा दे, हमरा डरो लागे छै। या एकरा सक नहीं हाथ काटलो। ए आधा काम भए गेलै तब कह जेकरा सक नहीं हाथ काटल। रो ना वही ना छोड़ दे, ले जा नहीं काट दे। नहीं नहीं, कर दे पूरा, नहीं तो दोसर सैलून ला नहीं बनो तो कर दे, कर दे। हमरा टकला नहीं बना ले। टकला केना के बना देबे? कोनो के अथी my बाप मरल यो। नहीं नहीं नहीं, बना दे। अरे बनाओ ना। पछाड़ी में रहा काम मेला रहा। हमरा गांव के ऐसे बड़का सैलून नहीं, बड़ा नामी सैलून आइ के छै। कुछ भेलै ने हमर केस के दाग दिखा दाम। केस का कुछो नहीं हाथ, फेस का कुछो नहीं हाथ, हम तकर गारंटी ले छी। अच्छा लू रो आ दुखेलो। रहो ना। ए निक से काटक ना हो। ए काटे छी एकर दर्द होइ छै तोरा। त कनि दुखाइ छै ओकरा। दुखाइ छै यार। अरे मिलवा दिया रो। तिराइ छै। ए आराम से कर, तिराइ छै। अरे स्टेप कट भए गेल। अब कथी कहलिए सैगी? स्टेप कट भए गेलै। आब केहन होइ छै? ई त हमर जइने छलै तइने छै। एक कुर्ती कहाँ काटना छियै? काटना नहीं छै, देखियो त पछाड़ी से कते मिलल छै। बाग है तोरा हेता दे दे, जा चलू ये। ए कुछ मिले। चल दो ऐसे बढ़िया सैलून में क दै छी। एहन सुंदर कपाल छै एकरा कहै छी अथी होस देले कते गाल लाल लगै छै, स्मार्ट लगै छै देखै में। कोन गर्लफ्रेंड कए लेलियै अहाँ से कहू त? सच्चे में ना स्मार्ट लगै छै, ब्यूटी ब्लैक ब्यूटी एकरे कहै छै। एकरा कहैत रहै छी हम एहने सुंदर लागै छी, देखै छी कि उ लड़की कते सुंदर छै त एहने चल बना दै छी। ओकरा से 4 बार अहाँ सुंदर छै, हमरा त मन ये अहाँ के देखते रही। कहियो अहाँ कहै छियै नीक नीक गप, देखू त कते नीक नीक ई अहाँ के चांद जे ये नाक पर। हां बाप रे जे सैलून बनबै छै कि पटाबै छै हमरा गर्लफ्रेंड के। चलू ये ए है की अहाँ के दांत जे ये जेना खीरा के बिया आ हंसै जे छियै जेना लगै छै ठोका वाला हम गुलाब कहबै फूल फूलै। हम कहब अहाँ के एकरा फेर आब चलू। रुकू ने कनी, एते काल से नहीं भेलो कहल, अखनी कहै छी। तऽ तू कह किया कहबक हमरा गर्लफ्रेंड के? अरे जकर सुंदरता छै तकर वर्णन करनाइ कोनो पाप नहीं छै। जाउ ने अहाँ के जे उ छोरी कहैत रहियै ने बड़ सुंदर लागै, जाउ ने आ ओकरे। जींस पेंट के अहाँ लगै छियै जेना लगै छियै दी अथी रह कैटरीना कैफ के दोस्त। सच्चे में ना? साचे में नहीं बाप रे, न तकियो न। ये अन्न ओकरा दिस किया सदै छै, हमरा दिस रहू ने चलू। आँख जेना रुकू लग ने, अहाँ के जलन किया ये? देखू तो कते नीक तरफ। आँख अहाँ के जेना लगैया हिरन के आँख। सच्चे? साचे बाप रे बाप। अब दाहिना हाथ में घड़ी पिन्ने जे उतार बवाल लगैया। ए तोहर काज भऽ गेल, जा। ए सागी कट बनबै लए बाकिए छै। सागी केट बखन बाकिए छै, एते तारीफ कऽ देलक। बैठ अहाँ जाउ ने, हम एकरे लए कटा के आबै छी, जाउ। हम चलि जेबै। हाँ, जाउ, हम जे कटा नहीं के दे ना की लेबी, तोरा वर्णन कयल है छौ। काटि दुला गाड़ी में। चलू ने ये, बैसू, बैसू। हम दोसर सैलून में, एकरा सैलून में चलू। ए, एकरा एकरा से भगा। सुपर सैलून छै, चलू देखो अहाँ तकर जाउ बाद। ने, हम कटा के आबै छी। एकरा भगा दियो, पैसो कौड़ी नहीं लेब, एकरा भगा। हाँ तऽ जाउ, अहाँ जाउ। गेतैया रे मुझरका, ई हमरा सैलून में ई कथी करे है? ये यहाँ के काटि दू सैलून ने। छी? काटि दू ने। हाँ ये ई हमरा कहलक हमर सैलून छी। काटि दू ने, आउ। अच्छा, बैठू ना। आब हम बुझे छियै एकोटा कस्टमर हमरा ई कैला नहीं अभी है यो। सब दिन आई छौड़ी मुगी के गाल छुअला, केस पकड़ला, पकड़ा धकरी करला, ई मत चोर। हमरो के हमरो गर्लफ्रेंड के केस तेस अथी करै छला। की कहैया? ए, कतऽ रहै छी देख, कतऽ रहै? हमरा सैलून में कैला ये तोहर सैलून भऽ गेलो ई? केस हाँ। सीधे छला, हम एलियै पुछले तोहर सैलून, कहै छै हमर सैलून छी। बड़का थी है, है तोरी। बड़का थी है। नहीं ये ई ठकेर आदमी, और ठकेर जो और जो हैया यो और छला एकरा संगे। हाँ, ठकेर आदमी सब दिन हमर सैलून में चलबी। है, है, जाओ। है। चलू। छोरी मुगी मुंह छुआ लागि और तू। कहै चलू तब ओकरा हम कहै दिस छी हमरा देखिए ई तऽ। पार्लर चलू। में कैला नहीं अभी ये चलो कस्टमर। ऐसे बढ़िया सैलून तू में करै हमरा छी चलू। पार्लर के नाम गिना के दऽ देले। केहन नया चंचल नाम केहन छै। आदमी छी अहाँ? मर्द आदमी से उ मुंह कान में खटाता दिमाग नहीं हाथ ई कहै छै जे हम हमहूँ पुछलियै एकरा से ए, दिक्कत के मरद हमरा आदमी के हाथ लरम होइ छै से नहि बुझने छी। सीधा गाल पे बैठा दे उ मुझौता। अहाँ अहाँ लेडीज खोलने छियै ये सैलून ई लेडीज सैलून है आ ई पुझारका अभी हमर सैलून के नाम खराब करे भागे से मचोरुआ टुनकी वाला और जाओ ओकरा संगे वर्णन करै छला ब्यूटीफुल ए, अहाँ केहन आदमी छियै उ ओकरा से कटती क्या मुँह कान में के हम अथी कहलियै ओ छुअतै? कहै छै नहि हमरे सैलून छै एतऽ और दोसर कोई सैलून नहि छै अमेरिका जापान यूरोप सब एते बना के जाइ छै फ्लाइट से जाओ और जो वर्णन करी ले केहन आदमी है भगवान।